Hello, myself Shyam Yadav, direct seller, digital influencer and content creator. स्वागत करै छी अहाँके इंस्पायरिंग your life channel पर। और आइ हम अहाँ करियर प्लानिंग के 6 स्टेप उ बुझै छियै जकरा हर कोई अप्लाई करके इम्प्लीमेंट करके दुनिया में कामयाब भेल छै। चाहे उ सिंपल प्लेयर के देखबै, चाहे उ सिंपल बिजनेसमैन के देखबै, चाहे उ सब्जेक्ट मैटर एक्सपर्ट के देखबै, हर एक आदमी इस 6 स्टेप को फॉलो करके अपन लाइफ में कामयाब होइ छै। यदि अहाँ अपन लाइफ में कामयाबी चाहै छियै तऽ 6 स्टेप को इम्प्लीमेंट करू और लाइफ में कामयाब होय के लागी एकदम ज़्यादा एक्साइट रहो। नंबर 1, नो your hobby. देखियो दुनिया के सबसे महान व्यक्ति वएह कहै छै सबसे पहिले अपन हॉबी के पहचान करू। जाहिमे ज़्यादा अहाँके मन लगै छै ओहि चीजके पहचान करू, ओहि चीजके सेलेक्ट करू, कियाकि ज़्यादा इंटरेस्ट जाहि चीज पर लगतै वही पर ज़्यादा एक्शन लए सकबै। यदि अहाँके प्लेइंगमे ज़्यादा मन लगै छै तऽ ओकरे अपन करियर बनाउ। यदि अहाँके रीडिंगमे ज़्यादा मन लगै छै ओकरे अपन करियर बनाउ। यदि अहाँके राइटिंगमे बढ़िआँ मन लगै छै तऽ ओकरे करियर बनाउ। यदि अहाँके ट्रैवलमे मन लगै छै तऽ ओकरे करियर बनाउ। यदि अहाँके टीचिंगमे मन लगै छै ओकरे करियर बनाउ। मतलब अहाँके जे हॉबी छै ओकरा करियरके सबसँ पहिलुकवा पार्ट मानि कऽ अहाँ सेलेक्ट करू। जब अहाँ सेलेक्ट करै छियै ओकर बाद आबै छै नंबर 2। देखियौ जखनी अहाँ अपन हॉबीके सेलेक्ट करि लेलियै, सेकेंड नंबरमे अहाँके फोकस करऽ पड़तै collect similar idea from expert. देखियौ जाहि सेक्टरके बारेमे अहाँ जानै लए चाहै छियै ओहिमे देखियौ एक्सपर्ट के छै और ओहि व्यक्तिसँ आइडिया, थॉट और बिहेवियर की करू तऽ कलेक्ट करू, because ओ व्यक्ति तऽ वही चीजके एक्सपर्ट छियै। एक्सपर्ट कहैके मतलब ओहिमे एकदमे खतरा छै, ओहिमे ओकरा एक्सपर्टीज हासिल छै, ताहि दुआरे ओहि व्यक्तिके आइडिया, ओहि व्यक्तिके थॉट और ओहि व्यक्तिके बिहेवियर जे अपन लाइफमे इम्प्लीमेंट करबै तऽ अहाँके 1 बाय 1 स्टेप अगाडि बढ़ै लए बेस्ट रहतै और करियरमे कामयाबीके ओर बिस्तारे बिस्तारे चलैत जेबै। ज़्यादा अहाँके हिट एंड ट्रायल और इरर के माध्यमसँ चलनाइए न छै, because अहाँ सही स्टेपके फ्लो करबै, एक्सपर्ट जे सलाह देतै ओकरा फ्लो करबै और 1 बाय 1 स्टेप करिके अहाँ की करबै अगाडि बढ़बै। ताहि दुआरे सेकेंड नंबरके स्टेपके बढ़िआँ जोकाइ से की करू कलेक्ट करू और याद करब ई इम्प्लीमेंटेबल चीज छियै। जमा 6टा एक्सपर्ट के नाम लिखब और ओकर बिहेवियर, ओकर थॉट और ओकर एक्शन सबके एकदम बढ़िया से राइट करब, because अहाँ जब काम स्टार्ट करबै तऽ सिमिलर वएह चीजके स्टार्ट करऽ पड़तै। आब बात करै छी नंबर 3 के। यदि 3 नंबर के बात करबै, थर्ड स्टेप के बात करबै, करियर प्लानिंग जे हमरा अहाँके सक्सेस बनेतै ओकर नाम हमरा अहाँके छै एनालाइज your strength. देखियौ सबसँ पहिले अहाँ कामयाब कथी लए कऽ हेबै, दोसर आदमी कामयाब भेलै ओ अपन स्ट्रेंथ लए कऽ। अहाँके पास की छै स्ट्रेंथ और ओ स्ट्रेंथके पहचान करू और स्ट्रेंथके पहचान करैके लागि एकदम सही स्टेप और प्रोसेस अहाँके एहि चैनल पर वीडियो मिल जायत, शॉर्ट एनालिसिस। जे वीडियो अहाँ देखबै तऽ अहाँ अपन स्ट्रेंथके केना कऽ बिल्ड करि पाबबै, अपन जे भीतरके मजबूती छै ओकरा केना कऽ एम्पावर करि पाबबै, केना करि कऽ सही स्टेपके एनालाइज करि पाबबै। शॉर्ट एनालिसिस अहाँ बढ़िआँसँ पहचान करि पाबबै और जे स्ट्रेंथ छियै वएह अपन हॉबी पर पूरा के पूरा डेडिकेट करि दियौ, फुल के फुल फोकस करि दियौ। अपन डेडिकेशन, अपन जते भी फोकस छै पूरा के पूरा हॉबी पर लगा दियौ। जब अहाँ पूरा के पूरा हॉबी पर अपन डेडिकेशन और फोकस लगेबै तऽ अहाँके बिस्तारे बिस्तारे कामयाबी के नया नया बाटो सब मिलऽ लगतै और ओहि मध्य जे बाटो अहाँके सबसँ सरल लगतै, जे बाटो अहाँके इजी लगतै, ओहि बाटोके एडॉप्ट करिके एकटा बेस्ट टीम बिल्डिंग के साथ, एकटा ओहने व्यक्ति सबके ग्रुप के साथ अहाँ लाइफमे जब अगाडि बढ़बै तऽ अहाँके सक्सेस मिलनाइ 100% स्वाभाविक रहतै। आब बात करै छी number 4, it means step number 4। Step number 4 हमरा अहाँके की करै छै, हमरा अहाँके कहै छै टेक रिस्क और टेक एक्शन। देखियौ सबसँ पहिले अहाँ की करलियै, हॉबीके पहचान करलियै, दोसर नंबरमे आइडिया कलेक्ट करलियै, तेसर नंबरमे की करलियै, स्ट्रेंथके एनालाइज करलियै। आब की करऽ पड़लै, टेक रिस्क लिअ पड़लै, मतलब टेक एक्शन। देखियौ एक्शन शुरूमे एहि दुआरे रिस्क नहि लागै छै because अहाँ फर्स्ट ट्राई कर रहल छियै, it means first attempt कर रहल छियै। ताहि दुआरे शुरुआती कोनो भी काम करै छै तऽ हमरा अहाँके ओ रिस्क नाहित फीलिंग्स होइ छै, ताहि दुआरे ओ एक्शनके लियौ। देखियौ साइकिल फर्स्ट डे अहाँ याद करू जब चलेने रहियै तऽ की रिस्क नाहित महसूस भेल रहै? बाइक जब अहाँ फर्स्ट टाइम चलेने रहियै रिस्क नाहित महसूस भेल रहै? कोनो भी नया प्लेस विजिट करने रहियै तऽ रिस्क नाहित महसूस भेल रहै? लाइक that जीवनमे हम अहाँ जे भी नया काम करै छियै तऽ हमरा अहाँके स्टार्टिंगमे रिस्क नाहित लागै छै, ताहि दुआरे ओ रिस्क लैके लागि एकदम बढ़िआँसँ तैयार रहू। और जब हम अहाँ रिस्क लेबै ओकर बाद हमरा अहाँके साथ कुछ इरर हेतै, कुछ मिस्टेक्स हेतै, कुछ हमरा अहाँके डाउनफॉल होनाइ स्वाभाविक छै, हमरा अहाँके नीचा गिरनाइ स्वाभाविक छै। ओकर बाद हमरा अहाँके नेक्स्ट फिफ्थ स्टेप अपने आप चलि आबै छै। जब हम अहाँ मिस्टेक करबै, जब हम अहाँ इरर करबै, जब हम अहाँ नीचा गिरबै, तकर बाद हमरा अहाँके ऊपर उठबैके लागि सबसँ बड़का बेस्ट चीज की छै तऽ इम्प्रूव your self, जे हमरा अहाँके स्टेप नंबर फिफ्थमे आबै छै। Because हमर अहाँके वीकनेस, हमर अहाँके इरर सब आबै छै कतऽसँ, जाहि जगह हम अहाँ इम्प्रूवमेंटके लैक रहै छै। It means इम्प्रूवमेंटके सही तरीकासँ यूटिलाइज करै छै, अपन स्ट्रेंथके बढ़बैके लागि इम्प्रूव करै छै। देखियौ अहाँ फर्स्ट कोनो भी चीज करै छियै तऽ एकरा कहियो ने बुझब ई हमर फाइनल प्रोडक्ट छियै, because first product सब दिन की रहै छै, जस्ट एकटा सैंपलके लागि रहै छै। एकरा इम्प्रूव करैत करैत, एकरा इम्प्रूव करैत करैत एते बेस्ट बनाउ, एते बेस्ट बनाउ जे एहि सेक्टरके, एहि फील्डके अहाँ मात्र हीरो रहबै। और एहन हीरो रहबै, एहन एक्सपर्ट रहबै, जब एहि फील्डमे कोइ भी आदमी एंट्री करै लए चाहतै तऽ सबसँ पहिले अहाँसँ सलाह लै लए जरूरी हेतै। ताहि दुआरे इम्प्रूव your self सबसँ ज्यादा फोकस करबै। जब पूराके पूरा इम्प्रूव भऽ जेतै तकर बाद आबै छै फाइनल एंड स्टेप नंबर 6, जकरा की कहै छै enjoy each and every moment. देखियौ हमरा अहाँके की होइ छै लाइफमे, या तऽ हैप्पीनेस रहै छै या तऽ सैडनेस रहै छै। सैडनेससँ हमरा अहाँके प्रोडक्टिविटी की होइ छै, कम होइ छै, आओर हैप्पीनेससँ की होइ छै, प्रोडक्टिविटी बढ़ै छै। तऽ प्रोडक्टिविटी बढ़ैके लागि हमरा अहाँके की करऽ पड़ै छै, ईच एंड एवरी मोमेंटके एन्जॉय करऽ पड़ै छै जे काम करै छियै, because ई अहाँके हॉबीसँ जुड़ल चीज छियै। स्टार्टिंगेमे हम अहाँ की बुझने रहियै, कोन चीजमे हम अहाँ फोकस करबै जे हमर हॉबीसँ जुड़ल रहतै, इंट्रेस्टसँ जुड़ल रहतै। ताहि दुआरे हरेक स्टेप अखने अहाँ सफल नहि हेबै, कियाकि दुनियामे एक दिनमे कोइ भी आदमी सफल नहि होइ छै, लेकिन एक दिन जरूर सफल होइ छै। तऽ एक दिन जब सफल हेबै ओहिके लागि की करऽ पड़लै, हरेक स्टेपमे एन्जॉय करऽ पड़लै। आओर ई स्टेपके एन्जॉय करैत करैत जब दोसरो कोइ देखतै तऽ ओहि व्यक्तिके लागतै एकर काम प्रतिके डेडिकेशन, एकर काम प्रतिके अफेक्शनिएट, एकर काम प्रतिके प्यार एते ज्यादा छै, और ई चीज देख कऽ प्रोत्साहित हेतै। और जिंदगीमे हर एक दिन आदमीके इंस्पायर करैत रहू, हर एक दिन आदमीके लाइफमे कुछ ने कुछ वैल्यू ऐड करैत रहू, और अपन करियरके बेस्ट तरीकासँ अगाडि बढ़ैत रहू, बढ़बैत रहू, और हर एक आदमीके सलाह सुझावके साथ अगाडि बढ़ैत रहू, इम्प्रूव करैत रहू, और जीवनमे कामयाबी, और कामयाबीके नामे हमरा अहाँके की छै, इम्प्रूवमेंट। और इम्प्रूवमेंटके सब दिन साथमे अप्लाई करैत रहू, और जते भी प्रोसेस बुझै छै हर एक प्रोसेसके इम्प्लीमेंट करैत रहू अपन लाइफ। और एहिना इंस्पायरिंग your life चैनलसँ जुड़ल रहब, चैनलके सब्सक्राइब करब, और जे सलाह सुझाव हैत अपन कमेंटके माध्यमसँ दैके प्रयास करब। और अहाँ नेक्स्ट कोन चीज पर वीडियो चाहै छियै ओहि वीडियोके लागि कमेंट सेशनमे जरूर बतायब। और एहिके वीडियोमे अहाँके कोन एहन चीज छै जे इम्प्लीमेंट एबल छै और इम्प्लीमेंट करके अपन लाइफके चेंज कर सकै छियै, उ चीज इम्प्लीमेंट करब। और एहिना हमेशा मुस्कुराइत अपन कामयाबीके साथ करियरके अगाडि बढ़बैत रहू। बहुत बहुत धन्यवाद।